देखै छी एखन हम छी राजनगर में एन कैफे और एन कैफे में आइ हम ट्राई कर रहल छी पनीर स्प्रिंग रोल। देख सकै छी बढ़िया से फ्राई कऽ के राखल छै और एहिके साथ चारि चारि गो सॉस ससुर सब मिलत अहाँके, बुझलियै? जे कुछ भी कहै छी अहाँ सब सॉस, हम तऽ कहै छियै सॉस, और जे भी ससुरो सब है साथ में। तऽ अब प्लेट में देखबै छी अहाँ सबके, एगो भऽ गेल अहाँके पुदीना वाला, एगो मीठा चटनी, एगो की कहै छै ओकरा तीखा वाला चटनी, एगो मेयोनीज, ठीक है? तऽ चार चार गो चटनी अहाँके अवेलेबल रहत अहाँके ए एन कैफे में। और कोई भी चीज अहाँके अगर मोमोज खाओ, चाहे चाउमीन खाओ, चाहे ब्रेड खाओ, चाहे कुछ भी खाओ, जे भी आइटम छै, तऽ हरेक के साथ अहाँके चारि गो चटनी मिलत और आराम से मजा लऽ कऽ खा सकै छी, चटनी सबके मजा लऽ कऽ खा सकै छी। और एक बेर आउ एहन कैफे और ट्राई करके देखियौ, हमरा तऽ ठीक लगल। और देख सकै छी कते बढ़िया से फ्राई भेलै, कतौ एक रत्ती ऑयल के मात्रा नहि देखै के मिल रहल है, देखियौ। और एगो पीस ट्राई करै छी केहन छै सबसे पहिले। ठीक छै, बहुत बढ़िया बनल छै। और नजदीक और देखबै जे पनीर सबके क्वांटिटी कते छै, देखियौ पनीर, देखियौ क्वांटिटी में कोनो कमी नहि छै, बुझलियै? एक बार अहाँ सब आबि कऽ ट्राई करियौ और